अरे कनिया करतै नौकरी, हम तऽ बर्तन मजबै ना। कनिया करतै नौकरी, हम तऽ बर्तन मजबै ना। अनतै 500 जब नमरी, हम तऽ छम छम करबै ना। अनतै 500 जब नमरी, हम तऽ छम छम करबै ना। कनिया करतै नौकरी, हम तऽ बर्तन मजबै ना। कनिया करतै नौकरी, हम तऽ बर्तन मजबै ना। अनतै 500 जब नमरी, हम तऽ छम छम करबै ना। अनतै 500 जब नमरी, हम तऽ छम छम करबै ना। हम हुए रईस बाप के औलाद, रईस बाप का औलाद हुए। हमारे दादा ने कहा था, पोता कपड़ा फटे तो फटे लेकिन पोजीशन ना घटे। इसीलिए हम नीचा में नहीं माजे हैं और कुर्सी डबल डबल लगा के मीज रहे हैं बर्तन। जब हमारे कन्या नौकरी करेगा तो हम काहे के लिए हम दोसर काम करेंगे? घर बाहर के काम करता है नौकरी कन्या, और हम घर के संभाल देंगे तो कोनो खराब होगा क्या? नहीं खराब होगा। काहे कि एक दूसर के तालमेल से चलना है हमको। जना कि घोड़ा के पहिया चलता है ना एक रंग, तो नहीं तो हमको भी चलना है एक रंग, तब ये घर परिवार चलेगा। अब नौकरी करके बेचारी आएगा तो हम इसको काहे परेशान करेंगे? काहे? हम सब काम काज कर लेंगे, घर के चूल्हा चौका बर्तन बासन भंसा सब बना लेंगे। हमारे कन्या आएगा ठाठ से एकदम खाएगा आ वो लड़ जाएगा बिछौना। आ हम उसको क्या करेंगे? उसको बढ़िया से लेके अंडी के तेल बढ़िया से भगंडी करके हम लगा देंगे उसको। अब मालिश करेंगे कन्या को। कहे के मेरा कन्या 750 के नौकरी करता है, वो गधाबा स्कूल में नर्सरी बच्चा को क्या करता है? ए फोर एप्पल पढ़ा देता है और चला आता है अपना घर। क्या करेगा? 750 नौकरी नौकरी हुआ भाई, प्राइवेट स्कूल हुआ ना, इसीलिए मज लेते हैं ढाई ढाई के और ढाई ढाई के इसमें लोहिया में चढ़ा देंगे। क्या कर रहे हैं जी? आ गए जी? हाँ, मैं आ गई। कैसन स्कूल चला आपको? बहुत अच्छा चला। बढ़िया चला ना? हाँ। बच्चा सबको पढ़ाते हैं ना बढ़िया हाँ से? हाँ, बहुत अच्छे से पढ़ाती हूँ। आहा। वो क्या कर रही थी, मैं बहुत थक गई हूँ। थक गई हूँ? हाँ। अरे तो क्या हो गया? अरे थक गई हूँ तो चलो हम आपको साँझ में क्या करेंगे? क्या? अंडी के तेल ले लेंगे। हाँ। अब बढ़िया से आपको तरवा में बघंडी करके हम लगा देंगे, सब थकावट दूर हो जाएगा। लेकिन आप अभी तक बर्तन धो रहे, फिर खाना? खाना चढ़ा दिए हैं ना, अदहन चढ़ा दिए हैं। और जब ये पुक्की पारेगा अदहन हाँ। कि झटसन हम लेंगे चाउर हाँ। और सोझे धुई के आओ अदहन में डाल देंगे। अच्छा, क्या क्योंकि करेंगे? मैं तो थक गई, मुझसे तो कुछ नहीं होगा अब। बोले क्या? पता है? हाँ, कहिए ना। एक बात कहना चाहती थी। क्या कहना चाहते हैं? हमारे स्कूल में जो है ना, हाँ, सब मैडम लोग स्कूटी से आती है। स्कूटी से? हाँ, और मैं पैदल जाती हूँ, इतनी दूर आती हूँ, इसलिए थक जाती हूँ। मैं सोच रही थी हाँ, कि आप मुझे अरे बोलो ना, बोलो ना, क्या बोलना चाहते हैं? एक स्कूटी खरीद देते। एह, का बात बोल दिया आप, का बात बोल दिए? अरे एगो दूगो रुपया में आता है स्कूटी? आए, एक लाख रुपया लगता है। उतना रुपया कहाँ से आएगा वो स्कूटी खरीदने में? आए, कहाँ से पैसा आएगा से स्कूटी आपको खरीदे? ऐसे पाँव पैदल जाने में अच्छा नहीं लगता, सब लोग स्कूटी से आती है ना। अरे सबको पैसा है इसीलिए आते हैं। अब तुमको तो सर, तुमको तो नौकरी मिला है 700 पर, आए? और 700 में क्या होगा? अरे 500 का तो घर में खर्चा चल जाता है, नून रोटी तेल जो घट जाता है तो उसमें हम आन लेते हैं राशन पानी में, आए? अच्छा, कोई बात आ नहीं। जो 250 रुपया 200 रुपया जो बच जाता है, हाँ, उसमें तो हमारा खैनी बीड़ी सिगरेट में चला जाता है ना। अच्छा चलिए, कोई बात नहीं। अपने पास पैसा नहीं तो क्या हुआ, आप किसी से कर्जा भी हम ले लीजिए और स्कूटी खरीद दीजिए। कर्जा बियाम? हाँ। ना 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 ना, कोनो हमारे बाप मरा है से श्राद्ध के लिए हम कर्जा ब्याम कर ले? आय? यानी कि जब मुझे स्कूटी लेना था, आप कर्जा नहीं ले सकते हो? अरे जब कोनो हम बड़का त्योहार करेंगे, जैसे कि बेटा का विवाह हुआ, बेटी के विवाह हुआ, हाँ। बाप के श्राद्ध हुआ, दादा के श्राद्ध हुआ, अभी उसमें बेटा बेटी- कर्जा ले लेंगे बेटा हम। बेटी होवे नहीं किया है, बच्चा के बारे में सोच रहे हो लेकिन मेरे बारे में नहीं। अरे सोचते हैं हम आगे जिंदगी के लिए ना। मैं कुछ नहीं जानती, मुझे स्कूटी खरीद दीजिए। देखिए अभी पैसा नहीं है उतना डार्लिंग। हाँ हाँ मुझे स्कूटी खरीद देना है। ए ए ए ए, ए अरे हम सुनिए आपसे नहीं सुनिए, बोलेंगे, जाओ। अरे रुक के नहीं जाइए। हे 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 हे, अरे देखिए अब काहे रुस गए आए, काहे? हमें आपसे बात नहीं करनी है, नहीं करूंगी मैं आपसे बात। अरे का हुआ सो? हमसे बोलने आइएगा तो मारूंगी, एड़ से रास दूंगी मैं। देखिए एड़ से नहीं आ रहा है, हे हे चोट ज्यादा लगेगा। गुस्सा दिलाए तो छोली धिपा के लोल पे बड़ी पका दूंगी। बड़ी पका दीजिएगा तो हम कैसे बोलेंगे आए? हाँ। इतना अलगा रहेगा। हाँ तो मुझसे दूर रहिए। फिर गांव में मुझे सब बात नहीं कहेगा करनी, बोरी जाओ। पका है इसको लोल पे। हाँ, मुझे बातें नहीं करनी आप, जाओ यहाँ से। हे, हे, हे देखू ना हे, अहाँ कथी ला रुसल छी? स्कूटी ला। स्कूटी ला? हाँ हटिए, पहले स्कूटी ला कर दीजिए उसके बाद बात करिएगा। देखियो ये रोना नहीं चलियो, कुकर जगह पर लगते ऐसे ही चलेगा, जाओ। ओहो देखियो कुगर जगह पर ले जेते तो फिर हाँ तो अपना देखिएगा, हम हॉस्पिटल जाना पड़ेगा ना। हाँ देखिए आप स्कूटी ला नहीं रुसिए ना। आ बाबू हो, बाप रे बा, नौकरी वाली बहुत हमरा खाली मारे है ये रे से, की करूं नहीं करूं से नहीं जाए। स्कूटी लाइए। स्कूटी ले इतना चिंता है आपको? हाँ। से के चिंता नहीं है? सब औरत आती है मुझको ताना देती है कि तुम पैदल आती हो, हम स्कूटी से आते हैं, तो क्या बुरा नहीं लगता है हमें? सो तो बुरा लगता होगा। हाँ लगता होगा, लेकिन पाइप वाला मामला है ना, क्या करें। कितने प्यार से मैंने कहा कि जाइए किसी से कर्जा भी हम ले लीजिए, आप मुझको खरीद दीजिए स्कूटी। ठीक है जब आप कहते हैं हाँ तो आपको इच्छा हम पूरा कर देते हैं। हाँ कर देते हैं। तो जाइए ना कहीं कहीं तो जल्दी जल्दी जाइए, जल्दी जाइए। जाते हैं। जल्दी जाइए ना, जल्दी से पैसा लेकर आइए, मुझे स्कूटी लेना है। वाह मैं भी जाऊंगी स्कूटी पे, हाय कितना अच्छा लगेगा। ओ काका, ओ काका, ओ काका, तोरा नंग हम आस धरा गेलू। ओ काका की भेलौ रे? ओ काका की बतैया तोरा हो। रे कथी ला बफायर तोड़ने छै, हाँ? कथी ला कानै छै, की भेलौ? ओ काका हमर ससुर के तो सुधा बुधा छल आ से बेचारा चित्रा के झटक में चल गेल ना। चित्रा के झटक उ कहिया एलै रे? छोड़ा न कहियो एलै, लेकिन उ बेचारा चल गेल। कतेक सुधा बुधा छल, गांव घर में नाम चर्चा खूब चल रहल छल। हमर मरि ससुर- गेलौ? हाँ। अरे तोरा आबै ककरो से कका हमर ससुर मुँहा ठेठी नहीं केने हैत, ककरो से झगड़ा लड़ाई नहीं। आइ तक तऽ हमरा उ झट बात कहियो कहबे नहीं केलक। नहि तऽ देखने रहियो भार में गेल रहियो, बेचारा देखने जनैते रहियो, जाइ नीक छल, रहो। जनैते जाइ छलियै कका, तनैते नमहाने ले कन्ना के उसारता कन्ना के रखता, से बाप रे नहि बाप। तऽ स्वभाव तऽ नीक छलो, गेल ओहि रहो एक समय बार बेचारा यहाँ बहुत तऽ। सुन्दर छलै, से बेचारा दुनिया छोड़ के एतऽ से चलि गेल। कका तू कतला बफायर काटने छह, की बात छौ? कहलिया कि तोरा नंग हम एहि दुआरे एलू कि 50,000 के जोगाड़ कऽ दे तू, ससुर के 50,000? काम काज में हमरा खर्चा लगतै, पूरा खर्चा हमरे दै पड़तै। रे रे अरे 50,000 तऽ हमरा संग में अभी तक नहीं छौ, बुझली न? खेती वेती के लिए हन ओहिमे तऽ 30,000 रुपया हमरा लागत लागि गेल। अभी तो मुश्किल से होतो हमरा पास 20,000 तो लमसम होतो, बस वो रखने थी कि महींस खरीदती, एगो महींस हम देख के लिए हन। काका काका उएह 20,000 दे न ताले, उएह 20,000 दे तबे हम काम शुरू करबै, फेर हेतै धीरे धीरे, हम पैसा जना जना आबैत रहतै तना तना रे, काम चालू हमरा करबै। से मांगे छै जे तो साला वाला नहीं हो तेकरा गला दबोच न, आ तू अपन ठेका लगा तोहर बाप मरलौ हन। की कहै छ, साला के तऽ नामे नहीं ले। हैं? अरे साला जब रहते तऽ साला के साला हम कहबे करतियै, ओकर नाम साला रखबे करतियै हम। हो आँय की से किया बतैया रे? तोरा? से किया की बोलो बाबू? एक नंबर के सार बेठुल्ला है कौन बेठुल्ला, बहू के लेलक आ चलि गेल, चलि गेल बहू के लऽ के बाहर आ ओतै रहै है कन। आब ओकरा पता हो चलतै तब ना एतै काम काज में आँय, आ तब ना उ कुछ रुपैआ निकालतै। उ की रुपैआ निकालतै, उ तऽ जे कमाइ है से बहू के लोलही के दै है कनो। तो हर हरी माहुर के- हरी के लेलके हैं रे? हरी, हरी तऽ हमरे बहू लेलकै। हैं? सरवा के ई सब तो उल्टा सीधा रे, बहू का ना, बहू नहीं लेलकै हौ। हाँ? हरी तऽ हमही लेलियै ने उतरी। ओ। उतरी हमही लेलियै। की कहै छौ, उएह तैयार भेलियै हन, कहलियै ससुरारि आइ फेर जइयै, किया तऽ पिंडदान तऽ हमरे करे पड़तै ना। नहीं तो ठीक हो। काका, ताबे दाक दाहक ने ओहो 20,000 दाहक ने, पिंडदान कम से कम करवाइए ताले शुरू। रे बउआ रे, रे 20,000 रुपया हमरा पास, हमरा काल्हि खुना महींस खरीदे जाके आ तू कह हमरा दा, हमरा दा। हे काका हे, तू पैसा दे जल्दी, नहीं तो हमर बहू ओतऽ कपार फोड़ि फोड़ि के मरि जेतै हमर बहू, आ ओहो बहू हमर दुनिया छोड़ि के चलि जेतै। अच्छा शांत रह, शांत रह, देख बउआ। दे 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 दे। देख बउआ, दै छियो, दै छियो, देबो, देख वएह बात पे देबो हम तोरा। कहा न? ब्याज लेबो तोरा से हम सबके दै छियै ब्याज पे पैसा। अरे क्या रुपये लेबह, क्या रुपये कहा? 5 रुपये दै छियै, ओहिसे एक पैसा कम नहि हेतौ। कह। ठीक है। मंजूर छै तऽ दै छियौ। ठीक है, हमरा तऽ मंजूरे छी, लेकिन दहक दे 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 दे। रुकना रे। कतेक ह? देखे देना टोटल। बेसी नहि ने हौ। नहीं रे, गिनल गाथल हो 20,000 रुपया। रख बउआ, कहिया वापस करबी से तऽ कहि दे। उएह धीरे धीरे वापस कऽ देबह। धीरे धीरे? हाँ। धीरे धीरे तो एक साल में करबा तो एक साल तोर इंतजार करबो रे? हैं, हमरा 10-5 दिन में करबा तो करबा तो ठीक हो, नहीं तो पैसा ला। कक्का, तू चिंता क्या करे छ? तू कहबहक तऽ 10 दिन में हम तोरा रिटर्न कऽ देबह पैसा आ के। 10 दिन में नहीं देबही तो? अरे दऽ देबह ना, हमें बैंक में आबे वाला है कर रुपया। बउआ, अभी 5 रुपये कर लेबै, फिर 1 रुपया बढ़ा देबो हम, 6 रुपये कहि देबो। अरे 25,000 तोरा एक्स्ट्रा ये देबह। 5 लाख रुपया आबे है हमरा बैंक में, परसुए कोना ट्रांसफर हेतै। ओ। छोड़े बा, तोरा एक्स्ट्रा हम कऽ के दऽ देबह। जल्दी 25। दो दे, हमरा महींस खरीदे के है, जो। ठीक है, जा जा। हाँ, जो। जा जा। अरे कहाँ कहाँ से मुंह उठा के चलि आवे है पता नहीं। जेहो पैसा हम रखने छली ओहो पैसा लऽ के चलि गेल। हे भगवान, कखनी गेली से अखन तक नहीं एलै। पता नहीं केकरा से पैसा लेतै नहीं लेतै, स्कूटी होतै कि नहीं होतै। कते शौक है कि हम स्कूटी पर चढ़ि चढ़ि कऽ जीती। कखनी एतै से नहीं जाने। हम आरती के थाली सेहो सजा लेलियै, कहीं स्कूटी लऽ कऽ धाँइ देबै, आरती उतारि देबै हम। लेकिन कहाँ है अबे? ओते टाइम भऽ गेल, तब तक हम खाना बना लेलियै। हमरा कते मोन है स्कूटी जे अयतै, एहि पर चढ़ि कऽ जे हम जेबै तऽ सब कोइ के छाती फटतै, हमरा देख देख कऽ छाती फटतै। ओनाहिते फटैत रहतै, लेकिन हम तऽ अपन शौक पूरा कऽ कऽ रहबै। पर कहाँ एली अखन तक? चल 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 चल, ये कहाँ गेलू? ये लगा लगा लगा। हाँ, स्कूटी। ये सुनै छी? चलिए। देखै छियै? कते नीक है। अहाँ किया हाफै छियै? हफबै नहि, हफबै नहि। चुप चुप। हाय। पहले पूजा कर दो। पूजा करू। है, गाना गाओ। हाँ। ओम जय ऐसे कुटी देवता, देता हूँ हूँ तुमको नेता, हुरो हुर करके चलना, हुरो हुर करके चलना, फोरसीना हमर बहू साईं चढ़ता। देवता की जय, साईं देवता की। बहु की, बहु देवता की जय, बहु देवता की जय। साईं देवता की जय। जय, स्कूटी देवता की जय। लाओ ना, हमहूँ छीट दै छी अहाँके। स्कूटी देवता की जय। बहु देवता की जय। स्कूटी देवता की जय। है, हमरा पहिले लगाउ ना। साईं देवता की जय, हाँ। जय हो बहु देवता की जय, बहु देवता की जय, जय हो, जय हो देवता पितर, हमरा श्याम बहु के दुनू के समान दिह आ हमर बहु स्कूटी पर हुर हुर कऽ के स्कूल हुर जाय। काका, चल बेलू पकड़ू ना। जा, अगरबत्ती कहाँ गाड़ दिया ये? देख देख। साईं देवता की जय। है, देख, ये तऽ हमरो दिअ ने, हम छीट दै छी अहाँके गंगा जल। आह, लिअ लिअ। कते नीक है, पकड़ पकड़। देख देख, अगरबत्ती पहिले जला लिअ ना। ये की? और गाड़ी से नया लगे, लेकिन पछाड़ी से सीट फटल ये। सेकेंड हैंड है की? जा, सेकेंड हैंड नहि आनबै तऽ की नवका आनियै? आँय? सेकेंड हैंड लिया। 1 लाख में दै छलै नवका। अच्छा। ताहि दुआरे हम सेकेंड हैंड उठेलहुँ हन। अहाँके पता है कोना कोना कऽ के हम ई गाड़ी लेलियै हन? आँय? केना केना क? कर्जा लऽ के। ओ तऽ हमरा पता है। मनसुखा काका लग गेलू, कतेक निहोरा केलू, हाथ पैर पकड़लू, तकर बाद ओ 20,000 रुपया देलक। तऽ 20,000 में देलै? तकर बाद फेर 20,000 में कहूँ दे। तऽ कते में देलक? तकर बाद फेर दौड़ल दौड़ल जरलाही काकी लग गेलू, ओकरो कते निहोरा केलू, हाथ पैर पकड़लू, तकर बाद ओहो 20,000 रुपया निकालि के देलक। अच्छा। तब 40,000 में भेलै हँ। ओ चलू छोड़ू आखिर। ओहो तऽ कहै छलै 50,000, हम तऽ 40,000 में डील कऽ लेलियै। अच्छा छोड़ू ना, स्कूटी चले लेकिन बस भऽ गेलै। ओ तऽ अहाँके पता है कि पुरान है, हमरा पता है कि पुरान है, दोसर को किया नहीं गेलै कि पुरान है। कनी एतऽ सीटे नहि फाटल है कान। ओह, एकरा झाँपि लेबै बदला हम, देबै धीरे हम धीरे। झाँपि लेबै, हम। जनाहिते 700 रुपया अहाँके दरमाहा मिलतै तेनाहिते एकरा बदलि देबै। लेकिन यो अहाँ की भेल? सुनू ना, स्कूटी तो आनि देली लेकिन हमरा चलबल कहाँ होय है। अरे चलबल नहि है तऽ की भऽ गेलै? हमरो नहि चलबल होइ छलै तब ने हम एहि बौआ के पकड़लियै हन। आँय? अच्छा। तब ई बौआ गुड़काबैत एलै हन। हाँ। आ हम कस के धक्का मारैत एलियै हन। ओ तब ने हकमै लगलू अखन। ओ ताहि दुआरे हम कही कि किया अहाँ हाँफै छियै। हफबै नहि। तो हमरा के सिखा देतै? बौआ रौ। हाँ। बौआ कहलियौ कि कनि हमरा बहू के कखनो कखनो के तू सिखा दी। ठीक है, ठीक है, सिखा देबै। बुझली, ट्रेंड जखन के भऽ जेतै तखन के हमर बहू हुरहुरायल चलि जेतै स्कूल। हाँ। आ नर्सरी वाला बच्चा सबके ए बी सी डी बढ़िया जगह पर हेबै। हाँ। आ सुनू ना, आ सबके देख देख के 700 रुपया छाती दरमाहा फटतै। मिलतौ तनी के की करबो तऽ 200 रुपया तोरो दऽ देबौ। ठीक है। दऽ देबौ हम। ठीक है, ठीक है। रे हमरा पर भरोसा राख। ये हाँ। कहलू की हाँ। अब यह बौआ अहाँ के सिखा दे। तो चलू ना। अभी? हाँ। चलू फिर। चलू ना। जाओ ना। अहाँ रहू, अहाँ भनसा होइत है। ओ, देख खाना- लेबै, हम खाना सब जाइ छी। चढ़ले है? हाँ। ई लिया। ठीक है। हे बौआ, हे गिरै है कि नहीं? हम नहीं, गाड़ी में चल बैठब, गया। अहाँ पछाड़ी में ठौना पकड़ि सब के ने सिखा फोड़ देब। दिए ठौना सब। नहीं नहीं, ठीक है। नहीं हाँ। फटतै। आराम से जा। हम्म। जा बौआ कनि घुमा दा। साइकिल ताकि जाए। हाँ, खुश रहो, खुश रहो। बहुत देवता की जाए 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 जाए। सतनाम सीखै श्याम ला। सतनाम श्याम। जा की भेल? जाइ छी हम सीखै ला। जा कुकर सीटी मारि देलकै हाँ, ये। हाँ, मारे है। अहाँ देख लू हम सीख के आबै छी किया। हमर कनि गाड़ी चलबै तऽ केहन लागै ओहिमे। बैठू, निमन जकाँ पकड़ लू, गिरब नहि हम जोर से। ठीक है, चलू। हाँ। जा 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 चलू। जा जा, हे हे उतर के बैस, उतर। की भेल? की भेलै यौ? हे अहाँ जे आगे बैस गेलियै हन हाँ। आ ई जे पाछे से अहाँके पकड़ने हकन, हाँ। ई हमरा खराब लागै हकन। अब तो सीखबै तऽ पकड़बे करतै ना। ना ना, अहाँ पाछे बैसू आ ई छड़ा आगे बैसतै। तो हम फेर केना सीखबै? अपने चलबैत रहतै ई छड़ा तऽ अहाँ सीख जेबै। ठीक है, लू पकड़ू, अहाँ आगे बैठू। झूठे के दोसरा मनसा मर्दावा के कहता पाछे बैसे ले। ठीक है। अपने आगे हाँ, बैसता। बैठू। बैठू। भरि पाँच आके पकड़ ले, गिर जाब नहीं तऽ रास्ता में। जा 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 जा, जा। हे इहो बात नहीं ठीक भेल, ई बात नहीं ठीक भेल रे। तोरा क्या पकड़ तू भरि पाजा के? वो रास्ता तोरा पे- क्या पकड़ तू? गिर रास्ता पड़बै। पे क्या जर्किन- छियै हम, हमरा पकड़े के चाही तो तोरा पकड़ तू रे। वो रास्ता पेरा में जर्किन में गिर जेतै तब। हाँ, जर्किन में कस के नहीं पकड़ ले छियै। हाँ। नहीं नहीं, हमर बहू होशियार है। ए चलू। होशियार छी तऽ तो पकड़ लेलियै। नहीं नहीं पकड़े के है तो ऐ के पकड़ू। हाँ। जुग जमाना खराब है कौन, बुझ गेलियै? तो कथी होतै? जुग समय आब ओहन नहीं रहलै से कोई ककरो पकड़ के बैठ के चलि जाइ कन। हैं? ओ कतक से कतऽ गेलै जुग जमाना से नहि देखै छियै? अनैते अच्छा। पकड़ैते पकड़ैते में छड़ा छौड़ी भागि जाइ कन कतऽ से कतऽ। ताहि चलते हम चाहै नहि छी दोसरा मर्दाबा के संगे सटू अहाँ। अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के सपना जरूर पूरा होत, अहाँ चिंता नहीं करू। जा, जे अहाँ चलू। कहबै सएह होतै। यौ भैया, अहाँके भरोसा ओरिया नहीं है के। हमरा पे, जाइ छी। नहि नहि बौआ, भरोसा है कर, जाओ। ठीक। ओरिया के जइहा। चल। हे सिखाइए दी हम। हाँ, हम नीक से सीखे के आएब। ओरिया हे। नहीं, दूरे से पकड़ने छलै। हाँ, हाँ। दूरे से। हाँ। दूरी बना के बैसे के है। हाँ, दूरी हेतै। हाँ। हाँ। ए ए ए ए फेर पकड़ लेलक। ए हट के, हट के रहा, हट के देखा त मौगी के एको रति विचार होय है कन से कहाँ कतऽ के छौड़ा है कन, के लगत दियोर लगत कि भैंसो लगत कि के लगत नहीं लगत, आ तै छौड़ा के धाइसिन पकड़ लेलकै पाँचा। ए सरवा, तू की कहली छल हमरा रे? की कहली छल कि हमर ससुर मरि गेल, ओकर श्राद्ध करवाबे के है, की पैसा भेला? दिया। की भेला काका? की भेला? अरे तोरा बहू के देखलियौ हन स्कूटी लऽ के जाइत हैं, इएह झूठ बोलै छै हमरा रे। कि ससुर के श्राद्ध करवाबे के ये तो पैसा दिया। जल्दी से हमर पैसा ला, हमर पैसा ला। रो तोरी के अकरा केना पता चलि गेलै से नहि जानि। आँय, अकरा के कहि देलकै नहि कहि देलकै से नहि जानि। आँय हो, तोरा के ई बात कहलका से हम स्कूटी लेलियै हँ? तोरा बहू के हम देखलियै हूँ आलू के तस्मा एनाहिते हम नहि लगेने छियै, दूरे से पहचान गेलै कि तोरे बहू हो, बुझली कि नहि? ए, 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 ओ हमर बहू छलै, लेकिन ओ हमर सार आयल छलै लै ले हमरा बहू के, तऽ उएह। रे रे, तू तो कहली हमर सार बाहर रहे है, तऽ अचानक से केना चलि एलौ रे? अरे झूठ पे झूठ, सरवा कहीं के झूठ पे झूठ हमरा ठोके छ रे। हे, हमरे नाम है मनसुखा झुनझुन वाला, जली कि नहीं? हाँ, हमरा नहीं ठक। काका, काका, तोरा पाई मिल जेता, मिल जेता, जा ना तू घबराई मिल नहीं जेता, हमर पैसा ला। तोरा चक्कर में हम महीस नहीं खरीद लिए, उ पैसा हाथ आब से नहीं निकल रहल। गेल महीस। उ पैसा आब नहीं रहले काका। अब तू जानते छ तो सुन ले, ओहि पैसा तोरा नंग से तो आनलियै पैसा बड़ सुंदर, गेलियै जरलाइयो काकी नंग आनै लए, ओकरो से लेलियै आ चलि गेलियै स्कूटी खरीदै लए। हमरा बहू के बड़ शौक छलै स्कूटी के, से स्कूटी खरीद के आनलियै, उएह गेलै सीखै लए, अभी तऽ तुरंत गेबे केलै काका। से सब हम किछु नहीं जानी, पैसा ला नहीं तो भैया घर में ताला मारलियो तोरा हम। हौ काका हौ। हौ, हौ, हम नहीं, हमरा घर नहीं में- कर। देखा के, हे, हे, हे। हम बरद नहीं छी जे हमरा हौ हौ करबे। हाँ, जो। जा, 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 जा। हे, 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 काका हौ, हौ। देखा के, हे, हे। हाँ। ताला पैसा किया मार लऽ देलक? के। ताला किया मार देलियौ? हाँ, सपना में छै, पैसा लेला देला नहीं, जल्दी ला। ठकि लेलक हमरा, कहलक कि हमरा ससुर के श्राद्ध करवाबे के है, सरवा कहीं के हमरे चलाबै है। कतऽ गेलै नहि गेलै हमर कनिया से नहि जानि, अखन तक ओ छौड़ा मंगरुआ लऽ के नहि आयल। आँय, की करू नहि करू। ये काकी, ये एने सुनू, एने सुनू। कहलहुँ काकी, हमरा कनिया के देखलियै ने एम्हर? आँय, मंगरुआ साथे छलै बुझलियै, स्कूटी सीखै लए गेल। आइया, मंगरुआ साथे पठेलियै? हाँ। हाँ, स्कूटी सीखै लए। है ओ मंगरुआ साथे खातिर ला स्कूटी सिखबे ला पठेलियै हन का? उ तऽ खराब है, कते मौगी के लऽ कऽ भागि गेलै हन। हाँ, हाँ। हाँ। है, ओहन बात नहि हेतै, काल्हि के चौबटिये ने घुमि नहि जेबै। नहि, कथी ला अहाँ पठेलियै? आँय, बाप रे बाप, खराब लड़का है का, कथी ला स्कूटी सिखबे ला पठेलियै? ओ खराब है, उ लऽ कऽ भागि गेल। जाओ गे बहु, गे बहु, गे कहाँ चल गेलै हमरा छोड़ के? गए गे, केहन चिकन तू नौकरी करे चले आ 700 रुपया नहीं चला तो वैसे घर चले चल हमर। आय, आ से उ 700 के छोड़ के आ कौन चारा मर्दाबा साथे चल गेला? गए गए, ओहि में तोहर गलती नहीं चलो गए, गलती तो हमर चल। हमरा कौन दुर्मतिया लागल से तोरा स्कूटी खरीद के देलियो? गए हो दैबा, हो दैबा, हो मन तो होया कपार फूले ईंटा से, लेकिन कपार फोड़ू तो फोड़ू किया? खूनो बहत हमरे बहत, तुरंत मलम पट्टी से साटे पड़त आ लहरत से। की करू नहीं करू से नहीं जाए, से नहीं जाए। एगो राक्षस आके देखा देखा घर में हमरा ताला मार देने है कन, अब भेंड जका पड़ल है, फोप काटि रहल है कन गेट पर। आय, ओहो उचिते बैसल है कन, कियाकि ओकर पाइ लेने छै, ताहि दुआरे ओ पाइ दुआरे बैसल है, ताहि दुआरे बैसल है कन। कर्जा महाजन करके आ तकर बाद हम स्कूटी खरीद के देलहुँ बहू के, से कहलहुँ बहू हमर जात नौकरी करे ला स्कूटी से, लेकिन वो कोनो सफल नहीं भेल, सफल नहीं भेल। सही में पुरान लोग कहलकै हन, सही में कहलकै हन कि जतबे टा चादर रहे ओतबे पैर पसारी, आ चादर से बेसी पैर पसारबै तऽ चादर फाटि जाइ कन। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहाँ सबके कहै छी, अहाँ सबके अगर शौक अहाँके पूरा करैके हैत तऽ अपना कमाइ पर पूरा करब शौक, ई नहि कर्जा महाजन लऽ के शौक पूरा कऽ लिअ आ जेना हमरा भेलै कांड घरमे तेनाहिते अहूँ सबके भऽ जाय, ई कखनो नहि अहाँ सब करब, कखनो नहि करब।